मतदाता भाइयों और बहनों, ये समय आ गया है निर्णय लेने का। निर्णय एक बेहतर प्रतिनिधि चुनने का, निर्णय एक कर्मठ, ईमानदार, जुझारू और आपकी एक आवाज पर खड़े रहने वाले व्यक्ति के चुनाव का। निर्णय आपके पंचायत के विकास ध्वज को बुलंदियों तक पहुंचाने वाले शख्स को तलाश करने का। अब फैसले की घड़ी आ गई है। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। बरगद का पेड़ छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत थारी राजो के महान जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। पंचायत चुनाव वर्ष 2021 का बिगुल बज चुका है। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। झूठा वादा कोई नहीं, विकास हमारा नारा है। मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है। मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है। अजी पंखों की क्या जरूरत है, हौसलों से उड़ान होती है। जी हाँ प्यारे मतदाता साथियों, ग्राम पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से समिति पद हेतु सर्वांगीण विकास हेतु सुयोग्य, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले उम्मीदवार विनोद मेहता। एक एक वोट पड़ेगा आपकी विनोद मेहता के नाम पर। एक एक वोट पड़ेगा विनोद मेहता के नाम पर, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। जी हाँ मतदाता साथियों, आपके कर्मठ, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले समिति के भावी उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, जो कि ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 5 पर अंकित है। तो आप सभी मतदाता साथियों से मेरा निवेदन है कि आप लोग क्रमांक संख्या 5 पर उपस्थित बरगद का पेड़ छाप पर ही अपना बटन दबाएं और भारी से भारी मतों से अपने पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से अपने कर्मठ, सुयोग्य, सम्मानित, सबको सम्मान देने वाले समाज सेवी, प्रगतिशील उम्मीदवार भाई विनोद मेहता को ही जिताएं और भारी से भारी मतों से विजयी बनावे। आ गया इलेक्शन सुन लो रे भाई, विनोद मेहता को जाना न भुलाई। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आ गया इलेक्शन सुन लो रे भाई, विनोद मेहता को जाना न भुलाई। थारी राजो पंचायत का नेता इनको बनाई देना है। हो चाचा हो विनोद मेहता को अब की जिताई देना है। हो भैया हो बरगद के पेड़ पे बटन दबाई देना है। ग्राम पंचायत ठाड़ी राजो निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से पंचायत समिति सदस्य के लिए सुयोग्य, कर्मठ, सुशील उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। जी हाँ मतदाता साथियों, आपके कीमती वोट को पाने के लिए कई तरह से लुभावने वादे किए जा रहे हैं, कई लोग प्रलोभन देते हैं, लेकिन इस बार हमारा फैसला न्यायिक होना चाहिए। आज पंचायती राज लागू होने के 15 वर्ष बाद भी पंचायत की स्थिति ज्यों की त्यों है, मगर अब सोचना हमें है कि हम उस व्यक्ति को चुने जो गरीबों, मजदूरों, किसान भाइयों के हक के लिए जिए, जिए अपने पंचायत की जनता के लिए, ना कि प्रलोभन देकर हमें ठगे। तो आइए हम सब मिलकर सच्चे उम्मीदवार को चुनते हैं, भाई विनोद मेहता के चुनाव चिन्ह बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। ना होगी धांधली, ना होगा भ्रष्टाचार, ना होगी धांधली, ना होगा भ्रष्टाचार। चुनाव जिता दे हमें, आपके काम आएंगे हर बार, आपके काम आएंगे हर बार। काम किया हूँ काम करेंगे, काम किया हूँ काम करेंगे, झूठा वादा नहीं करेंगे। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बरगद का पेड़ छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत थारी राजो के महान जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। विनोद मेहता के अबरी जीतई हो, सुना काका हो, विनोद मेहता के अबरी जीतई हो, अपन पंचायत के विकास करई हो, बरगद पेड़ पर बटन दबई हो, काका काकी सब मिल के जीतई हो, काका काकी सब, काका काकी सब मिल के जीतई हो, विनोद मेहता के समिति बनई हो, 5 नंबर पर बटन दबई हो। जी हाँ भाई सब, अहें सबसे कहै छियै, अहाँ सब देखै छियै बड़ा एकजुट भेल छियै। आ एगो बात जानै छियै, अबरी बार अपन पंचायत आ ग्राम पंचायत ठाड़ी राजोसा प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 के अरे कर्मठ नेता खाड़ भेलैये अपन विनोद भैया, अरे समिति पद से खाड़ भेलैये, ओकरे तऽ चुनाव चिन्ह छियै बरगद के पेड़ छाप। आ ध्यान देबै, ओकर चुनाव चिन्ह ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 5 पर ये। तो अहाँ सबसे हमर निवेदन ये, विनती ये, आग्रह ये कि अहाँ सब अबरी बार ग्राम पंचायत ठाड़ी राजो से अपन कर्मठ नेता, शिक्षित नेता, समाज सेवी नेता विनोद भैया के जिताबू और बरगद के पेड़ छाप पर अपन बटन दबाए के आ भारी से भारी मतों से विजय बनाबू। अपना प्यार, अपना आशीर्वाद, अपना सहयोग इस युवा प्रत्याशी के चुनाव चिन्ह विनोद मेहता के चुनाव चिन्ह बरगद का पेड़ छाप पर ही अपना बटन दबाएं। पंचायत समिति सदस्य पद पर हमें बिठाना है, विनोद मेहता को सेवा का एक मौका देना है। सब पढ़ेगा सब बढ़ेगा, गली गली रोड स्कूल बनेगा। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। सब पढ़ेगा सब बढ़ेगा, गली गली रोड स्कूल बनेगा। करके सपोर्ट वोट इनको अब की जिताई देना है। हो चाचा हो भैया हो, विनोद मेहता को समिति बनाई देना है। हो चाचा हो, 5 नंबर पर बटन दबाई देना है। अरे मुनमुन, कोन? अरे राणा प्रताप छी रे। अरे चुन चुन अमित, अरे कोई ने खरवा सब झलकै छै। की कहै छो हो बाबा? अरे इतना मार मारबो सबके हम सुधारि देबो। हे रे इने आ इने आ इने आ। आ एगो बात जानली रे छौड़ा सब? कोन बात हो? अरे बुड़बक, अरे पंचायत चुनाव अयलै ये। ए ई तऽ हम कहिए से जानै छियै पंचायत चुनाव। भाई ई एगो बात और सुन, पंचायत चुनाव में अपन ग्राम पंचायत ठाढ़ी राजो से के खार भेलै समिति से जानै छी? हे हो ई बात तऽ नहि जानै छियै। वएह तऽ बात छै नोट करे वाला। अपन घर के बेटा, समाजसेवी नेता आ शिक्षित उम्मीदवार आ विनोद मेहता खार भेलै ये। ओहो विनोद मेहता? हँ रे बुड़बक विनोद मेहता, अबरी बार ओकर छाप छियै बरगद के पेड़ छाप। तऽ अबरी बार तोरा से निवेदन छौ कि अबरी बार जो पूरा पंचायत में घूम घूम के प्रचार कर और अबरी बार विनोदे मेहता का भारी से भारी मतों से ग्राम पंचायत ठाढ़ी राजो के समिति बनावे के छै और अपन पंचायत के चौमुखी विकास के चमकाबै के छै। अच्छा बाबा सहिए कहलो, अबरी बार एकरे सब मिल के जितेबै विनोद मेहता जी के बरगद के पेड़ छाप पर बटन दबाय के भारी से भारी मतों से विजय बनेबै। अब की बेरी काकी भूल मत जइह, विनोद मेहता के समिति बनैह, समिति बनैह, समिति बनैह। अब की बेरी काका भूल मत जइह, विनोद मेहता के समिति बनैह। केकरो झांसा में काका नइह हो, केकरो झांसा में 5 नंबर पर बटन दबैह हो, विनोद मेहता के समिति बनैह हो, अपन पंचायत के विकास करैह हो। विनोद मेहता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ठाढ़ी राजो की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 ठाढ़ी राजो के मतदाता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, बरगद का पेड़ छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत ठाढ़ी राजो के महान जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। की हो चचा, की हाल छे तोरो? की हाल समाचार रहते? की बोलियो, जकरो दरवाजा बिहानी से जाय छे, जकरो दरवाजा आप जाय छे, जे आदमी भेंट हुए छे सब तो हमरा वह पूछे चचा अबरी बार केकरा वोट देलो जा। अब बोले हम कि गाँव के मुखिया छी, हमें लोगों के बतैले चले घगरा वोट दे है आए बोले हैं तो बूढ़ो बुजुर्ग ना भेलो ते द्वारा सब ने तोरो से ई सवाल पूछे छो। लागे छे कि हमें गोटे गांव के ठिका लेलो छे। अच्छा एक बात बोलते तो हमरा से पूछे कि केकरा वोट देलो जाए, तो तोरो घर न केकरा वोट दो, पहले तो बता दो हमरा। ए बड़ा तेज बने छो, हम के ना बतेबो, पहले तो बताबो कि तोरो इन्ना केकरो चर्चा भए रहलो छे। ओ तो हमरा मनो के बात इन पूछे चाहे छे कि हमें केकरा वोट दो, हम तोरा बता दियो। तो बड़ा तेज बुधियार बने छे ने गे, बड़ा तेज। तो की बुझे छो, तो बूढ़ो भए गेलो तो हमरो दिमाग सठियाई गेले की। पहले तो बताबो कि तो केकरा वोट देबो। छोड़ उसने हंसी मजाक वाला गप छोड़। देखी ले अबरी बार हमरा से ग्राम पंचायत ठाड़ी को विकास करना छो कि नहीं बोल? हाँ हाँ चाचा बिल्कुल विकास करना छो तो हमरा से नहीं सोचबे विचारबे ने के कि केकरा वोट देबे, केकरा अपना पंचायत समिति बनौले जाए। आए अच्छा एक चीज बता कि तोरो माय केकरो बारे में बोल रहो, हमरा कुछ पता चललो छे थोड़ा बहुत, केकरा वोट दो तोरो माय बोलता? चाचा ई तो हम नहीं बताबा पारबो, जेना कि हम सुनले छी अपना माय के मुंह से। हम तो अपन सबके प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 ठाड़ी राजो से पंचायत समिति पद के जे सुयोग्य जुझारू समाज सेवी शिक्षित युवा उम्मीदवार छे विनोद भैया यानी कि विनोद मेहता के ही वोट देवे। हर करम अपना करेंगे, हर करम अपना हम्मे कहै छियै कि हम विनोद भैया के वोट देबै, विनोद मेहता के। भला आदमी छै तऽ ओकरा नहि देबै? पूरा ठारी राजो पंचायत में ये खूब चर्चा, हर घर गली मोहल्ला कर खूब मोर्चा। पूरा ठारी राजो पंचायत में ये खूब चर्चा, हर घर गली मोहल्ला कर खूब मोर्चा। गली कुछ बनते सड़क, गली कुछ बनते सड़क, होते कम झकास यो। अब की समिति विनोद मेहता के बनाबू, हेते ठारी राजो के विकास यो। अब की समिति विनोद मेहता के बनाबू, हेते ठारी राजो के विकास यो। चलो हो चचा, काकी, बुआ, फुआ, बुबू, दादी, दादा सब चलो। ए बार पता छौ सब तरफ अपन सबके समाज में बस एकेटा चर्चा छे विनोद मेहता के। अपन सबके विनोद भैया छै ना ओकरे तो उनके बरगद के पेड़ छाप अपन बटन दबाए के और उनका अपार बहुमत से विजयी बनाना छे। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। झूठा वादा कोई नहीं, विकास हमारा नारा है। जी हाँ प्यारे मतदाता साथियों, ग्राम पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से समिति पद हेतु सर्वांगीण विकास हेतु सुयोग्य, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। जी हाँ मतदाता साथियों, आपके कर्मठ, शिक्षित, लोकप्रिय, समाजसेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले समिति के भावी उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, जो कि ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 5 पर अंकित है। तो आप सभी मतदाता साथियों से मेरा निवेदन है कि आप लोग क्रमांक संख्या 5 पर उपस्थित बरगद का पेड़ छाप पर ही अपना बटन दबाएं और भारी से भारी मतों से अपने पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से अपने कर्मठ, सुयोग्य, सम्मानित, सबको सम्मान देने वाले समाज सेवी, प्रगतिशील उम्मीदवार भाई विनोद मेहता को ही जिताएं और भारी से भारी मतों से विजयी बनावे। मुनिया मैं तोरो कहे छियो, चलो चलो कनी भाइयों के साथ लाला। शंकरवा के my सुने छो, चलो चलो ए बार विनोद मेहता, अपन सबके विनोद मेहता के वोट डालना छे। बरगद के पेड़ छाप अपन बटन दबाए के उनका अपना सबके पंचायत से विजयी बनाना छे। चल चल निकल चल। ए चाची, ए काकी, कहाँ बारू हो? तुही लोग के पता नहीं खे कि आज वोट देवे के बा। आज तो चला चला जल्दी से तैयार हो जा और चलो बुथवा पे। अरे जल्दी चलो ना, इतना देर नहीं खे करे के। चलो चलो जल्दी चलो। चलो ना भौजी, चलो ना भौजी, चलो ना। चुनाव का पर्व है, सोच लीजिए, हर एक मत है कीमती, वोट दीजिए। सबको इंदिरा आवास मिलेगा, गांव में प्रगति का फूल खिलेगा। सबको इंदिरा आवास मिलेगा, गांव में प्रगति का फूल खिलेगा। करके सपोर्ट वोट भैया को जिताई देना है, हो हो चाचा हो विनोद मेहता को जिताई देना है। हो भैया हो बरगद के पेड़ पे बटन दबाई देना है। विनोद मेहता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, बरगद का पेड़ छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत ठारी राजो के महान जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। अपन पंचायत के विकास करैता, विनोद मेहता सबके साथ निभैता, साथ निभैता, साथ निभैता। अपन पंचायत के विकास करैता, विनोद मेहता सबके साथ निभैता, साथ निभैता। जेपी राजा के बात नहीं भूली हो, मुनमुन भैया के, मुनमुन भैया के बात नहीं भूली हो। अपन पंचायत के समिति बनई हो, ठारी राजो से एकरे जीतई हो। ना होगी धांधली ना होगा भ्रष्टाचार, ना होगी धांधली ना होगा भ्रष्टाचार। चुनाव जिता दे हमें, आपके काम आएंगे हर बार, आपके काम आएंगे हर बार। काम किया हूँ काम करेंगे, काम किया हूँ काम करेंगे, झूठा वादा नहीं अरे करेंगे। मुनमुन, अरे राणा प्रताप छी रे, अरे चुन चुन अमित, अरे कोई ने खरवा सब झलकै छै। की कहै छो हो बाबा? अरे इतना मार मारबो सबके हम सुधार देबो। हे रे इने आ, इने आ, इने आ। आ एगो बात जानली रे छौड़ा सब? कौन बात हो? अरे बुड़बक, अरे पंचायत चुनाव अयलै ये। ए, ई तऽ हम कहिए से जानै छियै पंचायत चुनाव। भाई ई एगो बात और सुन, पंचायत चुनाव में अपन ग्राम पंचायत ठारी राजो से के खार भेलै समिति से जानै छी? हे हो, ई बात तऽ नहि जानै छियै। वएह तऽ बात छै नोट करे वाला। अपन घर के बेटा, समाजसेवी नेता आ शिक्षित उम्मीदवार आ विनोद मेहता खार भेलै ये। ओहो विनोद मेहता, हँ रे बुड़बक विनोद मेहता, अबरी बार ओकर छाप छियै बरगद के पेड़ छाप। तऽ अबरी बार तोरा से निवेदन छौ कि अबरी बार जो पूरा पंचायत में घूम घूम के प्रचार कर और अबरी बार विनोदे मेहता का भारी से भारी मतों से ग्राम पंचायत ठारी राजो के समिति बनावे के छै और अपन पंचायत के चौमुखी विकास के चमकावे के छै। अच्छा बाबा सहिए कहलो, अबरी बार एकरे सब मिल के जितेबै विनोद मेहता जी के बरगद के पेड़ छाप पर बटन दबाए के भारी से भारी मतों से विजय बनेबै। मेरी कातिब मेरी तकदीर का पैगाम लिख देना, मेरे कातिब मेरी तकदीर का पैगाम लिख देना, कहीं पे राम लिख देना, कहीं रहमान लिख देना। मुझे मंदिर भी प्यारा है, मुझे मस्जिद भी प्यारा है, मेरे तन के जर्रे जर्रे पे हिंदुस्तान लिख देना, हिंदुस्तान लिख देना। मतदाता भाइयों और बहनों, ये समय आ गया है निर्णय लेने का। निर्णय एक बेहतर प्रतिनिधि चुनने का, निर्णय एक कर्मठ, ईमानदार, जुझारू और आपकी एक आवाज पर खड़े रहने वाले व्यक्ति के चुनाव का। निर्णय आपके पंचायत के विकास ध्वज को बुलंदियों तक पहुंचाने वाले शख्स को तलाश करने का। अब फैसले की घड़ी आ गई है। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। बरगद का पेड़ छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत ठारी राजो के महान जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। पंचायत चुनाव वर्ष 2021 का बिगुल बज चुका है। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। झूठा वादा कोई नहीं, विकास हमारा नारा है। मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है। मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है। अजी पंखों की क्या जरूरत है, हौसलों से उड़ान होती है। जी हाँ प्यारे मतदाता साथियों, ग्राम पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से समिति पद हेतु सर्वांगीण विकास हेतु सुयोग्य, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले उम्मीदवार विनोद मेहता। एक एक वोट पड़ेगा आपकी विनोद मेहता के नाम पर। एक एक वोट पड़ेगा विनोद मेहता के नाम पर, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। जी हाँ मतदाता साथियों, आपके कर्मठ, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले समिति के भावी उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, जो कि ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 5 पर अंकित है। तो आप सभी मतदाता साथियों से मेरा निवेदन है कि आप लोग क्रमांक संख्या 5 पर उपस्थित बरगद का पेड़ छाप पर ही अपना बटन दबाएं और भारी से भारी मतों से अपने पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से अपने कर्मठ, सुयोग्य, सम्मानित, सबको सम्मान देने वाले समाज सेवी, प्रगतिशील उम्मीदवार भाई विनोद मेहता को ही जिताएं और भारी से भारी मतों से विजयी बनावे। आ गया इलेक्शन सुन लो रे भाई, विनोद मेहता को जाना न भुलाई। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आ गया इलेक्शन सुन लो रे भाई, विनोद मेहता को जाना न भुलाई। ठारी राजो पंचायत का नेता इनको बनाई देना है। हो चाचा हो विनोद मेहता को अब की जिताई देना है। हो भैया हो बरगद के पेड़ पे बटन दबाई देना है। ग्राम पंचायत ठाड़ी राजो निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से पंचायत समिति सदस्य के लिए सुयोग्य, कर्मठ, सुशील उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। जी हाँ मतदाता साथियों, आपके कीमती वोट को पाने के लिए कई तरह से लुभावने वादे किए जा रहे हैं, कई लोग प्रलोभन देते हैं, लेकिन इस बार हमारा फैसला न्यायिक होना चाहिए। आज पंचायती राज लागू होने के 15 वर्ष बाद भी पंचायत की स्थिति ज्यों की त्यों है। मगर अब सोचना हमें है कि हम उस व्यक्ति को चुने जो गरीबों, मजदूरों, किसान भाइयों के हक के लिए जिए, जिए अपने पंचायत की जनता के लिए, ना कि प्रलोभन देकर हमें ठगे। तो आइए हम सब मिलकर सच्चे उम्मीदवार को चुनते हैं, भाई विनोद मेहता के चुनाव चिन्ह बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। ना होगी धांधली, ना होगा भ्रष्टाचार, ना होगी धांधली, ना होगा भ्रष्टाचार। चुनाव जिता दे हमें, आपके काम आएंगे हर बार, आपके काम आएंगे हर बार। काम किया हूँ काम करेंगे, काम किया हूँ काम करेंगे, झूठा वादा नहीं करेंगे। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बरगद का पेड़ छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत ठारी राजो के महान जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। विनोद मेहता के अबरी जीतई हो, सुना काका हो, विनोद मेहता के अबरी जीतई हो, अपन पंचायत के विकास करई हो, बरगद पेड़ पर बटन दबई हो, काका काकी सब मिल के जीतई हो, काका काकी सब, काका काकी सब मिल के जीतई हो, विनोद मेहता के समिति बनई हो, 5 नंबर पर बटन दबई हो। जी हाँ भाई सब, अहें सबसँ कहै छियै, अहाँ सब देखै छियै बड़ा एकजुट भेल छियै। आ एगो बात जानै छियै, अबरी बार अपन पंचायत आ ग्राम पंचायत ठारी राजोसा प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 के अरे कर्मठ नेता खाड़ भेलैये अपन विनोद भैया, अरे समिति पद से खाड़ भेलैये, ओकरे तऽ चुनाव चिन्ह छियै बरगद के पेड़ छाप। आ ध्यान देबै, ओकर चुनाव चिन्ह ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 5 पर यऽ। तऽ अहाँ सबसँ हमर निवेदन यऽ, विनती यऽ, आग्रह यऽ कि अहाँ सब अबरी बार ग्राम पंचायत ठारी राजोसँ अपन कर्मठ नेता, शिक्षित नेता, समाज सेवी नेता विनोद भैया के जिताबू और बरगद के पेड़ छाप पर अपन बटन दबाए के आ भारी से भारी मतों से विजय बनाबू। अपना प्यार, अपना आशीर्वाद, अपना सहयोग इस युवा प्रत्याशी के चुनाव चिन्ह विनोद मेहता के चुनाव चिन्ह बरगद का पेड़ छाप पर ही अपना बटन दबाएं। पंचायत समिति सदस्य पद पर हमें बिठाना है, विनोद मेहता को सेवा का एक मौका देना है। सब पढ़ेगा सब बढ़ेगा, गली गली रोड स्कूल बनेगा। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। सब पढ़ेगा सब बढ़ेगा, गली गली रोड स्कूल बनेगा। करके सपोर्ट वोट इनको अब की जिताई देना है। हो चाचा हो भैया हो, विनोद मेहता को समिति बनाई देना है। हो चाचा हो, 5 नंबर पर बटन दबाई देना है। अरे मुनमुन, अरे राणा प्रताप छी रे, अरे चुन चुन अमित, अरे कोई ने खरवा सब झलकै छै। की कहै छो बाबा? अरे इतना मार मारबो सबके हम सुधारि देबो। हे रे इने आ, इने आ, इने आ। आ एगो बात जानली रे छौड़ा सब? कोन बात हो? अरे बुड़बक, अरे पंचायत चुनाव अयलै ये। ए ई तऽ हम कहिए जानै छियै पंचायत चुनाव। भाई ई एगो बात और सुन, पंचायत चुनाव में अपन ग्राम पंचायत ठारी राजो से के खाड़ भेलै समिति से जानै छी? हे हो, ई बात तऽ नहि जानै छियै। वएह तऽ बात छै नोट करे वाला। अपन घर के बेटा, समाजसेवी नेता आ शिक्षित उम्मीदवार आ विनोद मेहता खाड़ भेलै ये। ओहो विनोद मेहता। हौ रे बुड़बक विनोद मेहता, अबरी बार ओकर छाप छियै बरगद के पेड़ छाप। तऽ अबरी बार तोरा से निवेदन छौ कि अबरी बार जो पूरा पंचायत में घूम घूम के प्रचार कर और अबरी बार विनोदे मेहता का भारी से भारी मतों से ग्राम पंचायत ठाढ़ी राजो के समिति बनावे के छै और अपन पंचायत के चौमुखी विकास के चमकावे के छै। अच्छा बाबा सहिए कहलो, अबरी बार एकरे सब मिल के जितेबै विनोद मेहता जी के बरगद के पेड़ छाप पर बटन दबाए के भारी से भारी मतों से विजय बनेबै। हाथ जोड़ के विनती करे छी सुनू एगो बात यौ, चाचा चाची भैया भौजी रहत अहाँ के साथ यौ। गरीब के मसीहा छियै, गरीब के मसीहा छियै, तोरत नै आस यौ। एहि बेर के समिति विनोद मेहता के बनाबू, हेतै ठाढ़ी राजो के विकास यौ। एहि बेर के समिति विनोद मेहता के बनाबू, हेतै ठाढ़ी राजो के विकास यौ। अब की बेरी काकी भूल मत जइह, विनोद मेहता के समिति बनैह, समिति बनैह, समिति बनैह। अब की बेरी काका भूल मत जइह, विनोद मेहता के समिति बनैह। केकरो झांसा में काका नइह हो, केकरो झांसा में 5 नंबर पर बटन दबैह हो, विनोद मेहता के समिति बनैह हो, अपन पंचायत के विकास करैह हो। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ठाढ़ी राजो की जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 ठाढ़ी राजो के मतदाता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बरगद का पेड़ छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत ठाढ़ी राजो के महान जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। की हो चाचा, की हाल छे तोरो? की हाल समाचार रहते, की बोलियो जकरो दरवाजा बिहानी से जाय छे, जकरो दरवाजा आप जाय छे, जे आदमी भेंट हुए छे सब तो हमरा वह पूछे चाचा अबरी बार केकरा वोट देलो जा। अब बोले हम कि गाँव के मुखिया छी, हमें लोगों को बतेले चलिए घगरा वोट दे है, आए बोले है तो बूढ़ो बुजुर्ग ना भेलो, ते द्वारा सब ने तोरो से ई सवाल पूछे छो। लागे छे कि हमें गोटे गांव के ठिका लेलो छे। अच्छा एक बात बोलते तो हमरा से पूछे कि केकरा वोट देलो जाए, तो तोरो घर न केकरा वोट दो, पहले तो बता दो हमरा। ए बड़ा तेज बने छो, हम के ना बतेबो, पहले तो बताबो कि तोरो इन्ना केकरो चर्चा भए रहलो छे। ओ तो हमरा मनो के बात इन पूछल चाहे जे हमें केकरा वोट दो, हम तोरा बता दियो, तो बड़ा तेज बुधियार बने छे ने गे, बड़ा तेज। तो की बुझे छो, तो बूढ़ो भए गेलो तो हमरो दिमाग सटियाई गेले की, पहले तो बताबो कि तो केकरा वोट देबो। छोड़ उसने हंसी मजाक वाला गप छोड़, देखी ले अबरी बार हमरा से ग्राम पंचायत ठाड़ी को विकास करना छो कि नहीं बोल? हाँ हाँ चाचा बिल्कुल विकास करना छो, तो हमरा से नहीं सोचबे विचारबे ने के कि केकरा वोट देबे, केकरा अपना पंचायत समिति बनौले जाए। आए अच्छा एक चीज बताए कि तोरो माय केकरो बारे में बोल रो, हमरा कुछ पता चललो छे थोड़ा बहुत, केकरा वोट दो तोरो माय बोलता? चाचा ई तो हम नहीं बताबा पारबो, जेना कि हम सुनले छी अपना माय के मुंह से। हम तो अपन सबके प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 ठाड़ी राजो से पंचायत समिति पद के जे सुयोग्य जुझारू समाज सेवी शिक्षित युवा उम्मीदवार छे विनोद भैया यानी कि विनोद मेहता के ही वोट देवे। दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। में कहै छियै कि हम विनोद भैया के वोट देबै, विनोद मेहता के। भला आदमी छै तऽ ओकरा नहि देबै? चलो हो चचा, काकी, बुआ, फुआ, बुबू, दादी, दादा सब चलो। ए बार पता छौ सब तरफ अपन सबके समाज में बस एकेटा चर्चा छै विनोद मेहता के। अपन सबके विनोद भैया छै ना ओकरे, तो उनके बरगद के पेड़ छाप पर अपन बटन दबाए के और उनका अपार बहुमत से विजयी बनाना छै। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। जाति पाति का बात नहीं, मानवता धर्म हमारा है। झूठा वादा कोई नहीं, विकास हमारा नारा है। जी हाँ प्यारे मतदाता साथियों, ग्राम पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से समिति पद हेतु सर्वांगीण विकास हेतु सुयोग्य, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप, बरगद का पेड़ छाप। जी हाँ मतदाता साथियों, आपके कर्मठ, शिक्षित, लोकप्रिय, समाज सेवी, प्रगतिशील एवं सबों को सम्मान देने वाले समिति के भावी उम्मीदवार विनोद मेहता, जिनका चुनाव चिन्ह है बरगद का पेड़ छाप, जो कि ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 5 पर अंकित है। तो आप सभी मतदाता साथियों से मेरा निवेदन है कि आप लोग क्रमांक संख्या 5 पर उपस्थित बरगद का पेड़ छाप पर ही अपना बटन दबाएं और भारी से भारी मतों से अपने पंचायत ठारी राजो प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 15 से अपने कर्मठ, सुयोग्य, सम्मानित, सबको सम्मान देने वाले समाज सेवी, प्रगतिशील उम्मीदवार भाई विनोद मेहता को ही जिताएं और भारी से भारी मतों से विजयी बनावे। ए मुनिया my तोरो कहै छियो, चलो चलो कनी भैयो के साथ लाला। शंकरवा के my सुनै छो, चलो चलो ए बार विनोद मेहता, अपन सबके विनोद मेहता के वोट डालना छै। बरगद के पेड़ छाप पर अपन बटन दबाए के उनका अपना सबके पंचायत से विजयी बनाना छै। चल चल निकल चल। ए चाची, ए काकी, कहाँ बारू हो? तुहनी लोग के पता नहीं खे कि आज वोट देवे के बा। आज तो चला चला जल्दी से तैयार हो जा और चलो बुथवा पे। अरे जल्दी चलो ना, इतना देर नहीं खे करे के। चलो चलो जल्दी चलो। चलो ना भौजी, चलो ना भौजी, चलो ना। चुनाव का पर्व है, सोच लीजिए, हर एक मत है कीमती, वोट दीजिए। सबको इंदिरा आवास मिलेगा, गांव में प्रगति का फूल खिलेगा। सबको इंदिरा आवास मिलेगा, गांव में प्रगति का फूल खिलेगा। करके सपोर्ट वोट भैया को जिताई देना है। हो चाचा हो विनोद मेहता को जिताई देना है। हो भैया हो बरगद के पेड़ पे बटन दबाई देना है। विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बरगद का पेड़ छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, विनोद मेहता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत ठारी राजो के महान जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, बरगद का पेड़ छाप जहाँ रहेगा। अपन पंचायत के विकास करैता, विनोद मेहता सबके साथ निभैता, साथ निभैता, साथ निभैता। अपन पंचायत के विकास करैता, विनोद मेहता सबके साथ निभैता, साथ निभैता। जेपी राजा के बात नहीं भूली हो, मुनमुन भैया के, मुनमुन भैया के बात नहीं भूली हो। अपन पंचायत के समिति बनई हो, ठारी राजो से एकरे जीतई हो। ना होगी धांधली, ना होगा भ्रष्टाचार, ना होगी धांधली, ना होगा भ्रष्टाचार। चुनाव जिता दे हमें, आपके काम आएंगे हर बार, आपके काम आएंगे हर बार। काम किया हूँ काम करेंगे, काम किया हूँ काम करेंगे, झूठा वादा नहीं अरे करेंगे। मुनमुन, अरे राणा प्रताप छी रे, अरे चुन चुन अमित, अरे कोई ने खरवा सब झलकै छै। की कहै छो बाबा? अरे इतना मार मारबो सबके हम सुधार देबो। हे रे इने आ इने आ इने आ। आ एगो बात जानली रे छौड़ा सब? कौन बात हो? अरे बुड़बक, अरे पंचायत चुनाव अयलै ये। ए ई तऽ हम कहिए जानै छियै पंचायत चुनाव। भाई ई एगो बात और सुन, पंचायत चुनाव में अपन ग्राम पंचायत ठारी राजो से के खार भेलै समिति से जानै छी? हे हो ई बात तऽ नहि जानै छियै। वएह तऽ बात छै नोट करे वाला। अपन घर के बेटा, समाजसेवी नेता आ शिक्षित उम्मीदवार आ विनोद मेहता खार भेलै ये। ओहो विनोद मेहता, हँ रे बुड़बक विनोद मेहता, अबरी बार ओकर छाप छियै बरगद के पेड़ छाप। तऽ अबरी बार तोरा से निवेदन छौ कि अबरी बार जो पूरा पंचायत में घूम घूम के प्रचार कर और अबरी बार विनोदे मेहता का भारी से भारी मतों से ग्राम पंचायत ठारी राजो के समिति बनावे के छै और अपन पंचायत के चौमुखी विकास के चमकावे के छै। अच्छा बाबा सहिए कहलो, अबरी बार एकरे सब मिल के जीतेबै विनोद मेहता जी के बरगद के पेड़ छाप पर बटन दबाए के भारी से भारी मतों से विजय बनेबै। मेरे कातिब मेरे तकदीर का पैगाम लिख देना, मेरे कातिब मेरे तकदीर का पैगाम लिख देना, कहीं पे राम लिख देना, कहीं रहमान लिख देना। मुझे मंदिर भी प्यारा है, मुझे मस्जिद भी प्यारा है, मेरे तन के जर्रे जर्रे पे हिंदुस्तान लिख देना, हिंदुस्तान लिख देना। लाखों में छैया विनोद मेहता उम्मीदवार यो, हर दुख सुख में राहत आहा के साथ यो। लाखों में छैया विनोद मेहता उम्मीदवार यो, हर दुख सुख में राहत आहा के साथ यो। काह छराना मुनमुन, काह छराना मुनमुन, मानू हमर बात यो। एहि बेर के समिति विनोद मेहता के बनाबू, हेतै ठारी राजो के विकास यो। एहि बेर के समिति विनोद मेहता के बनाबू, हेतै ठारी राजो के विकास